गे देलकौ न लोटा या थरिया गे भिख मंगा के बेटी आ देलकौ न लोटा या थरिया गे भिख मंगा के बेटी आ कथी पर करबे गुमान गे भिख मंगा के बेटी आ कथी पर करबे गुमान गे भिख मंगा के बेटी कथी पर गुमान करबे गुमान कर देबौ आय आ सुतैला न देलकौ चटैया गे भिख मंगा के बेटी सुतला न देलकौ चटैया गे भिख मंगा के बेटी आ कथी पर करबे गुमान गे भिख मंगा के बेटी आ कथी पर करबे गुमान गे भिख मंगा के बेटी आय आय चल आय तोरा बाप आ माय के बेज्जत नहीं कर दिलियो तकर बात कहू माय के तकर तू बाद माय के तू गारि नहि सकै छी ए की ने काट देबौ चल तू आय तोरा की ने कह देबो पंचायती बैसा देबो तोरा पर पंचायती की ने गे। सामान देलको तोरा गे तोरा तऽ हम छोड़े देबो छोड़े देबो छोड़ देबही लैत रहिया से लैत रहिया बाप हम तऽ दोसरो कह लेबै तोरी बहिनी मौगी तऽ फराड निकलि गेल फराड किया नैहरा मे पटेने छै छाड़ा यरबा के आँय तोरा लेल के भाई के 10 गो रहै छै आगे पीछे करे तोरा के पूछतो रोज तोरी बस आँय? देख तें तऽ एकर माय बाप हमरा ठकि लेलक ठकि लेलक ठोक लेलको, सब सामान दिया है ढीठ कुर्सी गार देलको मौगी। अथी देलको गे कोन कुर्सी के बात कर कोन छै की आ टूट गेल तो हम की करियो गे टूट गेल तऽ हम की करियो और की टूटल बाप देबे केलको आ टूट गेलो तऽ हम हाँ की आ करियौ? टचियो देबे केलको हमरा से कहबे मारबे सद भक्सी के मुंह मारब। फुला देबो मुँहे फुला देबो अटैची के बात कर छै अटैची तऽ देलकौ ऐसे मूसा खोदने हौ कन आय जाइ छियो तऽ तोरा बाप के हम बतेबौ बाप के चल। बतेबी तऽ की ने कह देबो हमरा हाँ बाय तोरी बाय लोल के पचकाइए देबो अखन ते हम ओहि से पहिले तऽ मारबा तोरा हम पचका देबो तोरा छोड़ने जाइ छी तोरा बुझै छली बड़ अथी छी तू हाँ? बाजै छै हमरा लग रे तू ने बाजै छै तोरा बोलबै हौ हमरा बोलबै हम हौ अपने बाप बाजै रे। छी हमरा के बोले हाँ हाँ तोरा बोलबै छौ हमरा और की चलना खचारि दै छौ बापे मैना तोरो भाई के अच्छा। खचारि देबो बस जा तू बच मैं बच मैं हाँ बच मैं तोरा हो चुकी रे मार मार दे मार देबो मार देबो तोरो मुंह भसका दे मार देबो तोरो मुंह भसका देबो की बुझै छी तू की बुझै छी चल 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 आइ तक कर चल ने। तोरा बतबै छी तोरा हम बतेबो आ ये तो ओतऽ काँच काची लऽ कऽ आ पाँति पाँति ने दागि देलियै बाबा। कांच का चीज हम तो पसाठ होके दाइ देबो हमरा हाँ हमरा पसाठ हमरा हमरा पसाठ की बुझै छी तू की बुझै छी देखै छी देखै छी हमरो देखै छी। बान्हि के पिटबू तोरा हमरा? बान्हि के, हाँ चल चल जल्दी चल हम चलियो हाँ तोरा ये तऽ हम देखा दै छी लो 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 पिटवा ले ले तो भाई हमरा देख के भागे हो तऽ तू हमरा कहल के बे पोसने छी हमरा बाप के आलुआ पोसने छै एहन बाप के आलुआ सब नहि बचि सकै छै चल चल मगिया नहि चल ठठिया आबै तऽ तोरा हमरा तोरो तऽ हम करब पकड़ के की बुझै छी तू हैं हैं कहलियै छोड़े ने लोक सब देखै छोड़ देखै छी तऽ और छोड़। नीक छै हमरा बेइज्जती करै छी तऽ बड़ नीक हम तोरा बेइज्जती करै छी तऽ बड़ खराब कहै छै छोड़ दे ने चल नहीं तो मार दो। चल तोरा घिन भाई एक चल तू पहिले चल नहीं गे की बुझै छी तू की बुझै छी तू की बुझै छी तो दे बाजार पूरा बजा दो बाजार मार दो काटि दियौ की बुझै छी की बुझै छी दियौ मारि देबो हम पूरा मारि देबो बेटी चेक के खार होन गे आय हमरा नहि बाजत हमरा नहि बाजू बस तोहर बाप तऽ बाजबे नहि करतो आ तू बाजै लए चल हन बाप नहि बजतौ तोरा बाप से बेसी बजते चल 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 कहाँ गेलै ये कहाँ गेलियै आह, जायब हम कतऽ अंगने में ने छियै कतऽ गेल छलियै यहाँ एगो तरकारी फरकारी घर में नहीं ये है तरकारिए लेबै ने गेल छलियै आँय तरकारी लेबऽ गेल छलियै आइ अपने अथी में से रहियै तोड़ि कऽ बाड़ी में से आँय ओतऽ देखियौ माय के माय बन्धा कोबी छलै फड़ल फूल कोबी छलै फड़ल खीरा छलै फड़ल मटर छिमी सब अपना बाड़ी में उपलब्ध है। यहाँ के तऽ जाने होइया बाड़ी में सब चाही लग में। बंधा कोबी ला, बंधा कोबी के भुजिया दालि भात कर ले छी ला। हलिया। के माय जे मात्र तरकारी देखियो तो अब काम काज से हमरा छुट्टी होते तब ना हम जायब। रहे 10 दिन से बेटी के बियाह छाल, अत्ते ने पेरेली, अत्ते ने पेरेली के हमरा तो उठा बैठा के मन नहीं करे है। से तऽ केना सहिए केना के कहै सब मर छियै। मेहमान के विदागरी से तऽ सहिए कहै छियै का, जब तक बेटी छल का माथा पर जेना बुझाइ छल कि बोझा है माथा पर पड़ल, बहुत। लेकिन विवाह शादी कऽ के आब जे छुआ छन लऽ लेली। आब जे है झट दही कर्जा बियाम वाला के जे पाइ कौड़ी है ओ व्यवस्था कऽ के आ सबके चुकता कऽ देबै आ तब जाकऽ जे दुनू प्राणी आराम ले। कनि कनि कर कर के सजि जेतै, चिंता नहि करू। बेटी के बियाह भऽ गेलै ने, सबसँ बड़का काज छलै बेटी के बियाह, आब उ भऽ गेलै तऽ कर्जा बर्जा की है, कनि कनि कर के सधि जेतै, नहि चिंता करू तै। लेकिन लेमहान अपन बड़ चिक्का बड़ नीक हे। हाँ। अपना लेहमान जे का तऽ पूरा टोल में नहि केकरो छै, पूरा सही टोल में बात नहि कहै। केकरो छै लेहमान। ए दोसरा आदमी देख कऽ तऽ जरे मरै है का जे ढोरबा केहन दमाद कऽ लेलकै, केहन दमाद कऽ लेलकै। सही कहै छी। हम्म? एहन केकरो छै? केकरो नहि ने छै एहन, ताहि दुआरे देख के जड़तै नहि तऽ आब की करतै? भैंसी दू दू कोई केकरो नीक देखल नहीं चाहे है। हाँ। देखल नहीं पार लगत केकरो कि हमरा नीक जमाय ए है। बाबूजी। जा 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 लेमान। हाथ बेटी के लो, बेटी के लो। लेमान। तुम की मारे से तू बाहर में नुका रहा ले। ले माने कोन मारे बात? तुम्हारे कदम चकहा को दबू चकहा। कौन है, की भेल? दादा पटक लगा, हम नहीं जीतलिएगा से मर्द। My जमाय हमरा बेटी के उठा उठा पटक लगे हन। ई कथी कहै? ए, तांडव कर देंगे तांडव। आइ कथी पूरा का हमारा हर बीरो मचा देंगे यहाँ पे। ये कथी का तांडव महा कर देबै सुखले में? आइ सुखले में यहाँ बैठ बुआ, की बात है कनी? बुझियो बात के बुझा। बुझिया जाइए, हटाइए यहाँ से, हम बैठने आए हैं यहाँ पे। रे क्या समझ रखे हैं आप लोग ने, क्या समझ बुढ़बा? लेहमान आखिर भेल की? हम कमाते खटाते नहीं आए से हमको ठक लिए बिया में। बुझियो। आय। आइ चौठारियो नहि पूरा भेलै, ई नमहरमा के देखियो केना कहि रहलै हन। आइ तुल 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 कऽ रहलै हन से। हम तुल तुल करते हैं? लेहमान बात की है असली? बेचारी हमरा बेटी के हाथ के मेहदियो नहि सुखल आ ई दुल्हन पर तन दिए ला चलि आयल नमहरमा। असे हमर बेटी के हम उठा उठा पटक लिए या। बाप रे। अरे उठा उठा पटकेंगे नहीं, मन तो होता है तो चला दिया हम। या या या। तो जब भट्ठा चला दिया। लेहमान ई कोन का, ई कोन का, एना करबै? यौ एखन तऽ कथी नहि ले भेल। तुम तुम अरे चुपिया धोचिया से, अरे सब चुपिया। गै माय, क्या समझ रखे हैं आप? एहन गारि सास को पड़ता है, एहन गारि लेहमान लोग सुनते तऽ की कहते? देखै छै बैठे बैठे बात फिसल जाए से। ए बजे कुछो बजा जाए कुछो, चुप रहो। बेठुल्ला एक नंबर आप है बेठुल्ला के। अहाँ चुप रहू। अहाँ छी बेठुल्ला। ज्यादा नहीं बोल सकते हैं, ज्यादा तो ये कथी ज्यादा नहीं बोल तो घर में जब बैठ रहे हैं सुन क्या जब बैठ सुन ले तो जब मारे। शांत रहो लेहमान। लपड़ लपड़ नहीं डॉक्टर सुन ले तब जाता है, किसी ने बोल रहा। घर में टर्न कऽ लिया। बौआ सुनू सुनू। की करू की नहि से नहि। है हमको क्या दिए आप, क्या दिए दहेज में? लेहमान कुर्सियों दिए, कुर्सियों टूटले फाटले दिए। आय यौ सरकार। यहाँ पे देखिए, अरे नहीं बजते हैं तो सब हमको लुलिया अरे लेता है। गरीब आदमी छलियै जे क्षमता ये छै से अटैची अहाँके दिए देलहुँ आप हम। अटैची हमको बांध के चुपचाप दे दिए। अहाँ तऽ बुझबे करै छियै बेटी के बियाह में बियाह से ज्यादा विध भारी रहै छै, कते खर्च बर्च भऽ जाइ है। हाँ। आय, आ जे जुड़ले से तऽ केलिए, जेना जेना भेलै तेना तेना सबटा तऽ कहि नहि गेलिए। क्या अहाँ चीज के किए कहै छी? हैं, कुछ किए हैं? ये बांध के झूठे के हमको दे दिए नमूना। रे लड़की नमूना देलहुँ से ना, लड़की देलहुँ ना यहाँ के, अब ओकरे देख के हम ये सब हम पढ़ू ना। लड़की धो दे के चाटेंगे हम। अतनिक के सोना सन के धोइ दे बेटी के देली। चाटेंगे। आ तऽ किया अहाँ परेशान छी? बुझियौ जब घर पे जाके हमारा मौसी सब ने खोला है, हाँ। बोला है अटैची बहुत सुंदर होगा। हाँ। लेकिन जब खोला है तब देखिए मूसा से कटला हम अटैची हमको सौंप दिया। ओ हमको सौंप दिया। आ हम देखियौ बात हे। बुढ़बा एहि बेचारी बचपने के जे मतलब जे जन्मदिन जे भेल एकरा 5 वर्ष जे पुरलै रहए आ जन्मदिन जे मनेने रहियै तऽ हमर जे है साउस देने रहै गिफ्ट में। हाँ। इएह अटैची बुझलियै? इएह कहलकै से आ हमर नाक कई दिन से मूसा खोधैत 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 एते बिल कऽ देलकै। हैं? आ गछखोरी हमर नहि देखै माय छियै? हमर माय हैं? कहि कऽ देने रहै कि ई अटाइ छी दाइ के बियाह में दिहे। हाँ। चुपिए, बेसी लबर लबर नहीं बाजिए। नबका अटैची काहे ना खरीद के दिए हैं? और वो तिबे नहीं, एको गो लोटो थरिया नहीं दिए, नहीं गिलास दिए हैं? हम किस में खाएंगे? की कहै छी लेहमान? से तऽ अहाँके सुतला चटाइयो नहि देली हम। तो पाई तब के कारण। कथी पर गुमान कर पाई दे, के करने कारण। देंगे आपको बेटी के? कथी पे? सुनू, हमर बात सुनू बौआ, आब ई घर परिवार सबटा तऽ अहीं के भेल, भेल के कुछ नहीं हुआ हमको। हलमानी हम बोले थे बना के देने के लिए, एगो चक्की सोना वाला। लोटा थरिया नहीं दो पड़े तो हलमानी कहाँ से देबै? वो भी नहीं दिए। सोना खरीदे के हमरा औकात है? कहू तऽ आई, कहू नहीं अहाँ। चलिए, हम बात नहीं बेसी लम्फ लम्फा में ले जाते हैं। बात अगर शॉर्टकट में बुझना चाहते हैं तो हमको एगो घड़ी दे दीजिए। कहिए कथी? घड़ी दे दीजिए। घड़ी? हाँ, घड़ी हम लेके हम खुश रहेंगे। घड़ी कतऽ सँ लेबै? घड़ी एगो दूगो पाई में अबै है आय? तोरी बहनी, घड़ी एगो दूगो पाई में आय? एगो घड़ियों नहीं दे सकते हैं? टाइटन कंपनी के हमको घड़ी चाहिए तो चाहिए। टाइटन के? हाँ। हाय। ताकि हम टाइम टेबुल काम पे अपना जा सके आ टाइम टेबुल घर पे आ सके। टाइटन के नहीं होत ने मान, अहाँ कहबै तऽ 50 रुपया वाला जे हनुमान चौराहा पर बिकाय है से आनि दै छी का, बुझलियै? बात! मात्र 13 दिन ओकर बैटरी चलै है। बात करते हैं आप, बात करते हैं। तो ले। हम नहीं रखेंगे बेटी के तो जा रहे हैं। जा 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 जा। नमन। जा रहे हैं, रखिए। नमन, हे, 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 बात हे, सुनो, हे, बात हे, सुनो। हे, हे, भेल गेल पर अहाँ नखरा नहीं करियौ। हल घरिये वाला बात है तऽ अपन शौख जारि के यहाँ के हम दऽ रहल छी। ले। हल ले घड़ी। धरू। रोज तोरी बला के ई पुरना धुरना, अरे बा। खाली बैटरी लगतै एहिमे। एहिमे तऽ बैटरी कोन है, ने खोपा है। हाँ, ई घरेलू कपड़ा वाला हम नहीं लै छी। जा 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 जा। अरे जाय पर सोना के पानि चढ़बल रहे उ वाला चाहिए हमरा। ओ वाला? बुझियौ। हाँ। घड़ी? सुनू। जल्दी लाओ। हमर बात सुनू। की कहै छी? ई तो बात सही है कि अपना सब मेहमान के कुछ नहीं देलिए, कुछ नहीं देलिए, एगो छिपो लोटा नहीं। हम जब मेहमान देखी एना बौआ के लऽ कऽ चलि एलै, एना जिद करै छथिन, तऽ आनि दियौ घरे, उधारिये पुधारिये राखि कऽ जाकऽ आनि दियौ घरे आ दऽ दियौ। बुझियौ, टाइटन के घड़ी कते महंगा है, हमरा फेर कर्जा उठाबे अब पड़त। की करबै, बाल बच्चा सब बढ़ि कऽ है, कुछो बढ़ि कऽ है। ठीक है। जाउ। ठीक है, अहाँ कहै छी तऽ हे, बात क्या हुआ मौगी? बोलना, बोलना। लेमान। बोलना। देखो बात तो ना, बोल। बेटी के मार। घड़ी देने के लिए। लेहमान, अहाँ चिंता अबै नहि देने के है, लेहमान, दे रहा है नहीं? घड़ी दे रहा है? चिंता नहि करू। लो। क्या हुआ? घड़ी आ रहा है? तबे बैठू, नाश्ता पानी दै छै, नाश्ता पानी करू, तबे ससुर जी अहाँके घरे लऽ कऽ अबै है। ठीक है। बैठू, बैठू। जब घड़ी लऽ के आबै है तब बैठे छी हम। आगा बान्हि दियौ अटैची के। बान्हि लऽ कऽ जेबै ने आब? लाउ ना, ओकरा रेस देबै बढ़िया से। तऽ ई काम अहाँ अपनो करि सकै छलियै, तऽ घिनाबऽ के जरूरी छलैया? अरे तोरी के, जे नहीं बाजे तकरा नहीं कुछो दिया हैं? चुप्पा के कोई न पूछा। जे जे बुजुर्ग से तऽ सबटा देबे के लिए, से अहाँ आबि कऽ बियाह के दुए दिन भेल आ देखिन छी सासुर में आबि कऽ नीक लगैया? की कहतै टोला पड़ोसा के लोक? सुनतै तऽ की कहतै कि ढोल अगर बजा नहीं के घिनेतियै तऽ हमरा दैतियै, दैतियै। सुनो तो, बाप रे, हंसतै हंसतै, कहतै देख ढोरबा के जमाई देख हम अते नीक आ किरदानी केहन है, केहन है किरदानी। किरदानी पूछिए तो हमको क्या चीज के कमी है? कुछो के कमी है? लेमान। हम कते कमी है? कुछो के कमी नहीं। कमी बात। कमी नहीं है तो कथी लागी नहीं? अरे नहीं है तो सासुर में जो नियम निष्ठा से देता है मेहमान को, वो देना चाहिए ना। तो ओहि काल में क्या था? हमको मौसा मौसी सब कितना बात कहा हैं? हमार बहनों कितना बात कहा, देखा कि नहीं? आप तक थे सामने में हैं? लेमान, से तऽ बहुते शांत रहू। जे भेलै से भऽ गेलै। आब अहाँके घड़ी चाही ने तऽ घड़ी दै छी, दै छी घड़ी। कर्जा हाँ। होता, कर्जा लऽ हमको कऽ जायब। घर ये दे दीजिए। हाँ, दै छी। हाँ, आबि गेलियै। आबि गेलौ? आबि गेलहुँ घड़ी लऽ कऽ। आबि गेलौ। बाप रे, दैते नहि छलै, कते बेचारा के लेहोरा केलियै हन तब घड़ी दियौ ने। देलकै। लेहमाने के दियौ, खोलते दियौ लेहमाने के। रो बा, लेहमान। एते टा बड़का कार्टून में। कीमती घड़ी है ना। बुझ पूरा सील मारल है। हालू हालू, आ मन पूरा भेल आँय? ये यही हमको चाहिए था घड़ी, हाँ? बुझियौ। देखिए तो सोना के पानी चढ़ाया हुआ है कि नहीं, हाँ? पूरा असली कंपनी भेलै ई टाइटन। वही तो। हाँ। तब ना हम मांग किए हैं। लोको सब देखेगा तो कहेगा टाइटन के घड़ी पेर रहा है। अच्छा ठीक छै मेहमान, तऽ आब घड़ी मिल गेल, आब तऽ नहि हल्ला करबै। जाओ। नहीं, अब नहीं हला करेंगे। अब निकेला ले जाओ, हाँ, एकर बंद कर। ठीक है। तऽ ठीक छै, तऽ रहू ने, तऽ आब एलहुँ तऽ खाना पीना खा कऽ जायब। कहलहुँ कि की? एगो साइकिलो जे दऽ दैतहुँ तऽ बेटीके, अहाँके बेटीके एम्हर लऽ कऽ हम नहिरा आबि जैती। दूर जाउ, अकरो हर करै छी अहाँ। घर में घर ई के पड़ल लड़का छलै के बिना मतलब के रेडियो, बुझलियै? एहिमे खाली जे स्पीकर लगा देबै आ दूटा बैटरीक लगतै आ तार ओहिमे जोड़ि कऽ आ बस गाना सुना, परदेसी परदेसी जाना नहीं। हट, इएह टूटल हम रेडी लऽ जाउ, इएह टूटल। जा तऽ घर में रहि कऽ हम की करबै? घर में राखि के बेटी दऽ देलहुँ सोना सन के, तऽ ई जे है ई प्लास्टिक तलास्टिक के रेडियो की हमरा करबै? नहि चाही। सोना सन के बेटी देली तऽ मुँहे नहि केलियै, रेड वाला मुँह करू। लऽ जाउ ने। लऽ जाउ ने। लऽ जाउ। हम नहि लेब। जा। मेहमान। चलू। रहि जेतौ ने। ओह, भऽ गेलै, जे काम से आयल छलियै ओ काम भऽ गेलै। नीक जकाँ रही है बेटा, ठीक छै नीक माँ। जकाँ रही है। चल। मेहमान, मारबै पिटबै नहि, नहि मारबै पिटबै। आब कथी लए मारबै? ओरिया कऽ लऽ जेबै, आब कोनो हमरा उलहन नहि सुने के जे चाही। मांग छलै से पूरा भऽ गेलै, आब नहि मारबै। बुझियौ। केना केना कऽ हम लम्हान के मनेली हँ, ऐं? हम तऽ कहलियै जे नीक छथुन, लेकिन देखलियै एक नंबर कटपिंगला निकललै। कते बड़ाइ करै छली गाँव के सामने कि हमर जमाई एहन हा ओहन हा, आ से नाम घिना देलक। खैर छोड़ो छोड़ो, केहुना मानि गेलै ना। हाँ, से तऽ ऐं? ठीक है। जा दियौ, दुनूके राज भोगे दियौ। आब तऽ भगवान से इएह दुआ करै छियै कि एकटा खाली नाती दिया हमरा जे गोदीमे लऽ कऽ खेलाबी, गोदीमे लऽ कऽ खेलाबी।